और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। आइ हमर फर्स्ट टाइम के कमाई गोर जकरा हम कथी किनिए उ त किनबे करबै गे। उ त हमर मन के बात छै, हमर सैलरी जे बहिन हमरा जे मर्द से किनबै। हम तकिया बिछौना किनिए, किछो किनिए। आखिर ओहिमे जे तकिया बिछौना तू कैसे किनेला, से कथी ले कैसे किनेला कह त। ए तोरा तो घर घुसे देबे न करबो क्या, देबरो मारल चाहिए। बिछौना तकिया बिछौना हमर मार दो देबरा तो हम कथी करी। नया चोली के खोली, नया चोली के खोली। हाँ गए हाँ ओतबे काम रह गेल। तोर चोली खोलियो, चोली हम खोलू जा नाश कर देला। केना करै छै जेना गैर ढील और देने छै छोरी लटकी नहीं मन लगे के गैरे उठबी दे। एना जे तू गैर हिलाबै छै देखाबै छै आ कोनो बोकरा के मन गड़बड़ा गेल कोई चढ़ि जेतौ केना हेतौ तू। नया अभी टंकी नया दुआरे देखाबै चली पिछवाड़ा कने खोल के देखा देखबो ने करै छियै एहिमे तो सुविधे ने करै छौ। त ओट भइल सब हमरा देहिया के कपड़ा। कपड़ा छोट नहीं भेल छौ गे, तोहर सामाने नमहर भए गेल छौ। एकटा बात सुना दे गे, एते नमहर केना भए गेलौ? तही से फूल गेलौ क्या? एके बेर बेसी नहीं दाबि देलकौ। बाप रे बाप, एते डबल गो फुला देतै। एकटा बात बता त, सैया केना दाबै छौ गे? मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। दुनू बैलून साला धुक धुक करे, धुक धुक करे। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।